बाजी जे हमरा बजी त मुरी पकड़ के तोड़िए बिजली सुनू ना कह देले हमरा पथरी नै पर सुनै नै छी कैला डटे छी बात बुझू हे कथि बुझल रह गेलै कथि समझल रह गेलै हैं कह देले तू हमरा नजर पर नै चढ़ न त हमरा नजर पर चढ़ली त नीक नीक वाला बात नै हेतौ अब जे कहबै से हम बिजली त बिजली बिजली हाल नै करतौ सुनै नै छी हमरा बात के कोनो वैल्यूए नै रहलै हमर के हाला अहाँ करबे नै करछि त अहाँ हमरा पथरी हाथ दगो कैले पड़ल छियै गलती भ गेलै बात बुझू कथि गलती भए गेलै आब हम मान देब ना अहाँ दुनु भाय बहिन गले ना झगड़ा करै छियै चुपली अहाँ अहीं के बहिन लागत हमर नै बहिन लागत हमर गर्लफ्रेंड है आय गर्लफ्रेंड छी ए अहाँ अपना का सब मतलब राखू ना ए ये ना झगड़ै छी जेना भाई बहिन झगड़ै छै तू अता करै छै कनी जाओ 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 बेसी हमरा दिमाग नै खराब करो दिमाग सनकल है हमर पहिले लोग अहाँ के दिमाग खराब कर जाओ ना त कहां सुट के चल don't touch my hand okay सुनो बिजली बिजली बात बुझू ना कोना कथि से बात गई का कतु के लिखन के छिट्टा छला तो तो ओकरा से बात करते छली ग आ उ पसंद तो ओकरे ला जो हमरा कैला आइला उ का पसंद है हमरा कैला बात कर छी ओकरा से हैं जस्ट हाय हेलो मात्र कर लिए हाय हेलो मात्र के लिए कथि कथि बात कर हमरा नहीं पता है दीदी गई आ ए दिन से गलती कैला मार छी ओकरा कैला मार छी हां ए मर दे जा ना मारे तो हमरा मारे ना तोरा कथि अब हो गए हमर गर्लफ्रेंड रे हमरा अपन मारत आछे छोड़त जाय तू हे गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड करै छै एना जे चोरी में जे मारि दंगा करबी त कोई आबि के कहबे करतौ ई गप जे कैला मारि करै छी हां हां तू बड़ कहबै का छा जा त सा कहबै का नै छी त तोरे देखा बेवकूफ छी हमरे कुत्ता हमरा आज से कैला मार छी तू हे मर दे जा ना तू तुर छा की तोरी में भलाई के जवाने नहीं जेना जो न मार खा बड़ मन लगत खूब मन से को बुआ गे चप्पल लगा मार चप्पल लगा तब निमन हम अपन जूते से खाब तोरा जा ना गई तू लगे जे जे कोशिश से करै छी हमरा से टोके से दौड़ी हां देख हमरा जो जान रुकना धोखा देला सनम गे खोज लेला तू बलम गे त जीवो त जीवो कोना केने रही वादा बदल लेला इरादा त मर जेबौ तोरा बिना जख्मी दिल बेसी जख्मी दिल नहीं बन बुझली हे आ कॉन्ट्रैक्टरी पर ध्यान दही देने छी पैसेंजर उठाबे में ध्यान दही देखियो यहन यहन गीत गावे छी कैला मालूम है कैला जे छोरी के धोखा मिलल हेते ते छोरी अपने सिटी रिक्शा में बैठते तै दुआरे गीत गावे छी ने आ जकरा नहीं मिलल रहते उ त चहरबे नहीं करते ए चहर जेते तैयो आ छोरा और के तो और बेसी धोखा मिली देखे छी बिजली कते उठे है चार्ज कते करे पड़े है हां चलू ना चलू ना गाड़ी पैसेंजर है 10 रुपया बेसी रहो सिटियो वाला कखनी एते नहीं एते कैला रुसी छी रुसला से कुछ हे हटू ना कैसे नै छी हमरा नै मर जाओ गलती भए त मर जाओ ए रुको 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 जाओ जाओ कत जेबे कत बात बुझू ना कत जेबे कत कत जेबे कत सुपौल जेबै चलू आगा जहनुम म जन सरदवा न त जन चुपू ना चलू ना कतौ काम त एक मुकाम में पैसा लगते भैर मुट्ठी पूरे 500 चल ना कथी बकबक करै छै जत करै तत चल हे बाजे के तमीज नै छ हे हे रे कहीं की सुना केला बाजै छै कनी तमीज से बाज ना तू हे सुनू ना ठीके कहल के 500 रुपया से कम नहीं लागत 500 लगता है हां ओहो त चल चल तो चल पागल बना कह गे लगे प्यार में भटकै छी चारू ओर गे किया गे जान खुन बन अखिया त बहैया तू नोर गे प्यार के दीपक हमरा दिल में जरा हां दीदी हां तो कोई पैसेंजर मिले आई तो आधार जीवन तो तरल जागा दबो ना बस चाची घुमू ला सरदवा से पीछा छूटत हमरा ओकरा देखबो नहीं करै छी धूप एते है ने पितल रहे हमरा ए चलो चलो कत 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 चलू ना जत्ता मन का तत लग के ओ सिटी रुक आ सिटी भैया कत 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 हे भगवान चल ना कत जेबै आ जेबे करबे चल ना बढ़ा ना त ई सब जाय तब त तनी दूर जगह पर चल ना ए पीपी पैसा दिया कहि दही ए 100 रुपया भाड़ा लगतो हे मर्दे 180 देबो केला टेंशन छा लेकिन कनी लॉन्ग ड्राइव में चला अच्छा ठीक है लेकिन एकटा बात कहि दै छियै ई फूलो देवी के सिटी रिक्शा है। ई रिक्शा में जे जत्ता जाय के रहे ना फूलो देवी ओतै ही पहुंचाबे है। बीच में कतौ उतरा के नहीं है, कतौ कुछो नहीं है, एकदम मंजिल तक ला फटाफट एकदम पूरे हमरा मंजिल पहुंच। अरे ओकर मंजिल है ओकर नहीं रहा ल जो तू ओकरा नहीं रहा कथि करे जेबे थोड़ी जेबे ओना हम सुपौल जाइ छियै। चलिए चलिए हां बढ़ाओ। हां रिक्शा यूनियन के लीडर छी। हां कनी फास्ट चलाओ नचा नचा के दिल नहीं लगई है। आ चुप रे चुप ले कोन ढंग के कंडक्टर है तखनी से दिल तोड़ा वाला गीत गबै। अब जो हां जो चेहरा लव मिल जाइए ए बीबी दुनिया वाला गीत गाइब दही ना ओकरा दिल टूट गेलै बुझाए दिल टूट गेल है यौ। हां दिल टूट गेल है कि फूट गेल है? दिले टूट गेल। निमन गीत गेबे त गोन त चुपचाप रह से कहि दै छी। सबरिया करेला पाल पलाली बाप लागे एगो चीज कहू त ठसकी आ मन लगे है। आ बेसी हमरा तंग नै करू त कहि देली। हां नै त हम उतर के आबि के नै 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 गेला उतर भाड़ा लागि जेतै ओना। सिटी रिक्शा में एकटा नमूना कम छै दोसरो नमूना चलि गेल। सुनू ना दोसर पर केला ध्यान दै छी अहाँ सब भोरे से हम अहाँके पाछा कर कहि देली। हमरा अहाँ अहाँ प्यार से नै कहू कोनो चीज कहि देलियै हम मान देब ना जे कहब से हमर से कोई त मर जो जान दे देब। आय नहीं नहीं हमर रिक्शा में मर काटे के खूना खूनी वाला बात नहीं करू। ए अहाँ सब चुप ना 500 रुपया देने छी ना हम अपन मर के जाय चाहे जिम के जाय। भगवान पैसा के बात नहीं करू हमरा ल बुझलिए। हम ईमानदार आदमी छी ईमानदार ड्राइवर छियै। अरे कुमार लड़का लड़की के एहने होय है एक दिन झगड़ा एक दिन प्यार अच्छा लगता है। आ हमरा सब के पहले एहने चले। हे आवे जाय जाओ आवे जाय जाओ खाली सीट है आवे जाय जाओ। ए कते कसबे गाड़ी में दू आदमी आरो बैठते पर दू आदमी चुपके चापे अपना मुड़ी पर बैठ हम नहीं बैठा देबो। गाड़ी रोकू त कथि भेलै? गाड़ी रोकू ना गाड़ी कथि भेलै? की भेल कथि भेल? मरू जरू अहाँ सब हमरा मतलब नै छै। ए रुकू ना गाड़ी ए कथि ए सार हम चीर देब। कथि भेलै? कथि हमर गर्लफ्रेंड चल गेल। अहाँ सबके बोली सकी ना हमर गर्लफ्रेंड रुस गेला मन बजाय छी उल्टा झापर मारबै ना त ना भास। एक मिनट एक मिनट एक मिनट सुनो अहाँ सब कहने छली अहाँ सुपौल जेबै ना अहाँ दूर लॉन्ग ड्राइव जेबै ना त हमर गर्लफ्रेंड चल गेल त हम अपन अति सट उ कतौ जाओ उ भाड़ में जाओ हमरा कोन मतलब ए त ओ होते त भाड़ा ना नै सार तू भाड़ा के बात केने छली तोरा से लेबो। ए भाड़ा भाड़ा नहीं कर भरे चाहे तोरा ले भाड़ा ले तो निकल तो तोरी नहीं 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 एक मिनट भाड़ा के बात नहीं है पैसा ला फूलो देवी नहीं मरे है बुझलिए। पैसेंजर जब तक कहने है तब तक पुंगा देबे तै के बाद पैसा लेबे। ए बेसी सतबाजी राजा हरिश्चंद्र ने बनू बुझलिए जतबे कहत भग लागे पैसा चाहिए ना तखन ते हम कहने छली ना हम स्ट्रिक्ट छियै बिजली यो बाप जेठ नहीं बना चला बैठा सार बैठ चला ओना केना करै छै बैठो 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 आदमी चल गेल ओहिना बैठ जाइए हमरा मतलब नहीं है बैठ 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 चालू हो तब उतार देब से कहि सुपौल सुपौल से पहले कतौ नहीं गाड़ी रोकतै सब केहन बड़ा हाथ चल चल बैस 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 फूलो देबी एक बार तो गीत गेबे ना तो चरसा नहीं पेलबो से कहि दै जेबे तो कपै सपनमा देखा को सर तो सपनमा वाला गीत नहीं हो सपनमा वाला गीत बंद करू एकरा हो खा दै छै जो उतार देबो से कहि दै उतार जा उतर चल ना हैं हट हट मारो एक के बॉक्स में नाक भसका देबो नहीं जाय के चलो तो चहर ले कर रे सारा धुआ ए तो रोक ले रोक ले गीत सपनमा देखा के सार के फाड़ देबे से कहि दै सिटी रिक्शा पिया सिटी रिक्शा पिया चार चार बार फूला देबी के सिटी रिक्शा पिया। हां वो गीत का सपनमा वाला गीत सार सपना में फूड़ देबे। चलो सुपौल से पहले कतौ कोई नहीं रुकतै चल बैठ ए दीदी कहै छी बड़ प्यारा गर्लफ्रेंड छले छोड़ नै दियो। हां चल सुपौल में जाके दोसर गाड़ी बना ले चल तोरा बिना छौरी रतिया में हमारा चाहिए से हमारा छोड़ के गेले यार वहन गीत नै गाबि सकै छै से कहि दै छी। एक मिनट ला उतर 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 ला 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 उतरो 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 देखिए ई भेलै सुपौल जाय के रास्ता आए देखो देखो लॉन्ग ड्राइव वाह कचरा वो कचरा के पछाड़ी में लॉन्ग ड्राइव आए हमर से सीधा सुपौल लौटो वाला भाड़ा हमरा कथि बेवकूफ समझै छी उ समझा के कोन बात सर के मुंह में टेप बांध के तब हां टेम्पू चलाउं त टेम्पू एक दिन उड़ा देब से कहि दै छी। बेसी बाप जेटी ने हमरा सामने है तो हनुमान की तो हमरा सुनबै कैला ना छोड़ दियो ना छोड़ दियो गर्लफ्रेंड को हमने सबरे छोड़ देलकै या ए तेरी गर्लफ्रेंड की ऐसी की तैसी दू पहले पैसा नहीं है कथि नहीं है पैसा कथि कथि नहीं है हां सार हमरा सुनू कहै छी हवा देबै कि अहाँ जूता खेबै ए महिला बा के चप्पल नहीं देखाओ हमरो जूता खोलल होई तो जूता खोला के तैसे कथी भैया गोर गलती भऽ गेल भैया गलती भऽ गेल भैया धरा पैसा नहीं है भैया हमरा लग लोग के बाजार सीधा बेइज्जती बेइज्जती कर जाला होई हो ओते नहीं खैनी पुरिया मात्र लेब हां तो पैसा कलू निकाल दे गई सर पैसा चोट लागलो न कोनो बात नहीं 200 रुपया बेसी लेने छी तार तो का भर गया रे रे पीपी ढवा नहीं लेबी तो फिर पिटाई खेबी ले ले 200 के 700 रुपया हो गेलै एको रुपया नहीं जे भी छले 1000 रुपया रखले 1000 रुपया छीन लेलिए ले आइ त मुआ चाहि त तगड़ा कमाई भेलो रे हां आई चल 1 किलो मुर्गा मांस हमरो पठा देब घरे कथी 1 किलो 1 किलो के खेतो हम खेबै दूटा पीस देबो बुझली 1 किलो हमर घर में जेतो हमें से दूटा पीस तोरा चल केन केन गीत सुना के सार तब के पगला देलिए हां हमरा पगलाली से नहीं आय चल खाना कमाई के लिए का दियो चल।